हैप्पी मदर्स डे। थपड़ी में फेर चलि गेलियौ, बुझो केना होगा गरीमा अपने लगा दिया एक अथीटा। माँ देखिए कनी, माँ देखिए। हैप्पी बर्थडे। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके आगे अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और मदर्स डे छै तऽ केक अनबै। अपन सबके ई परम्परा नहि छै, लेकिन आब सब करै छै एक तरहसँ कहि सकै छी। और एहिमे किछु गलत नहि छै, अगर किछु सही नहि छै तऽ किछु गलतो नहि छै, हमरा जे बुझाइए। एहिमे कनि खुशी होइ छै लोकके, तऽ कनिक खुशी लेल कनिकटा काज कयल जाय और मधुबनी जाकऽ केक बढ़िआँवला आनल जाय। रातिके समय 8 से ऊपर भऽ रहल छै टाइम, तैयो जायके छै तऽ जेबे करबै। कतहु जायके जहन रहै छै तऽ लोक जाइते छै, समय कोनो मैटरे नहि करै छै। विदा भऽ गेलहुँ हँ अहाँके। और ई रोड तऽ एकदम खाली रहै छै, हमर सबके घरके बगलसँ आब ई रोड बनि गेलै एकदम खाली, और एकदम सटाकसँ अहाँ पहुँच जायब मधुबनी। मधुबनी आर के कॉलेज, मधुबनीके सबसँ मशहूर कॉलेज, ओहिके गेट पर हम आबि गेलहुँ हँ। आर के कॉलेज गेट मधुबनी। और चलो ये एखन आगू जाके छै मदर्स डे तो लिखल छै वएह चीज। हर दुकानमे केक खतम, केक कतहु नहि छै, सबठाम अभी खतम छै। ताकि लै छियै, भेट जेतै, भेट जेतै, ओकरा नहि छै। हर जगह केक खतम भऽ गेल छै। चलू देखै छियै, चलू दोसर दुकान सबमे देखल जाय। ई अहाँके आखिरी दुकान अइ जाहिमे हम एलहुँ हँ। चलू देखै छियै इनको लग अवेलेबल छनि कि इहो कहता जे नहि छै। नहि हेतै तऽ कोनो एहन गम नहि छै, आओर भऽ गेलै तऽ बड्ड बढ़िआँ। ठीक छै, तऽ बस इनको आब देख लै छियनि, लास्ट छथि। आइ हर जगह अहाँके इएह देखै लए भेटत, स्टॉक अहाँके कनि मनि छै केसर पिस्ता और ग्रीन अहाँके बिस्किट हुए जाए के केसरे पिस्ता है। ई तऽ रेनबो बना देलखिन, जते रंग छलनि घरमे सब दऽ देलखिन। हैप्पी मदर्स डे फाइनली जोड़ि जाड़ि कऽ बनवा लेलियै। चलू आब घरे पर देखायब। बहुत मुश्किलसँ लेकिन ताकि लेलियै। और केना बनेलखिन हमसब देखबो नहि केलियै, बस ओ पेस्ट्री खरीद लेलियै, कहलियै ज्वाइंट कऽ कऽ केक बना दियौ। ये कतहु अवेलेबल नहि छै और जे काज लए आयल रहियै ओ हेबाक चाही हमरा हिसाबसँ। तऽ चलू, और हम एहि सङ्गे एकटा हमरा किछु पाइ बचि गेल टिक टैक, कियाकि की छै जे अपन रजनीगंधा वगैरह खाते नहीं है तो चॉकलेट ही खा रहे हैं। चॉकलेटो नहीं, मिंट है बुझियो, ये और बेसी गरीब वाला हाल है। चलल जाय। जामसँ परेशान मधुबनी, और ई प्रशासनके गाड़ी सेहो रुकल है, कारण जे होइ लेकिन रुकल छै, रास्ता जाम छै। ई भाइजी हमर फॉलोअरे छथि, देखै छियै प्रशासनके गाड़ी लागल छै, इहो फॉलोअर छथि, निकलै छी फोटो खिंचेता कहला है। तऽ चलू आब घर जल्दी पहुँचल जाय। 9:09 भऽ रहल है रातिके। आब कखन केक कटेतै से पता नहि, मम्मी तमसेती कि नहि तमसेती सेहो पता नहि। घर आबि गेलहुँ हेँ और काफी राति भऽ गेलैए, लेकिन रातिसँ नहि मतलब छै, मम्मी लए चलल जाय। पेस्ट्रीके जोड़ि कऽ केक बनेने रही, देखियौ ओहो टूटि गेलै कोनो कारणवश, बट ई काटलेके हमसब काटि देबै, ओहिमे कोनो दिक्कत नहि छै। सिम्पल देखियौ ई कटले छै तऽ एकरा काटऽ पड़तै फेरसँ, तऽ एकरा कोनो प्लेटमे नहि करबै। हम जे सोचि रहल छियै जे एकरा प्लेट प्लेटमे निकालैसँ बढ़िआँ छै जे एकरा एहिमे एकरे पेपरके ही प्लेट बना देल छै। देखियौ, आओर एकटा चेरी जे छै ओकरा ऊपर प्लेस कऽ दियौ। कैंडलो बेसी हम कीन लेने छी, लेकिन आवश्यकता बस देखियौ जरा देबै, ओके करबै। तैयार भऽ कऽ कोनो नहि मतलब छै। कोनो जोड़ी छै। एकटा मजरलो हाथ साटू पकतो दोसर अगरबत्ती। अगरबत्ती। तिल्ली। फूकी नहि पहिले, हाथ लगाबै जाबै, फूकैके नहि छै। थपड़ी मारि फेर चलि गेलियौ। बुझियौ केना होगा जोड़ीमा अपने। आ ई कटले छै, एकरा काटैके नहि छै। देख, फेर चलि गेलौ माँ। फेर मैजिक कैंडल छै माँ। रुक, एकरा उपाय करै छी। ई अकच करे वाला कैंडल देखो। आब देखियौ ने, ई एहन मदर्स डे भऽ गेलो। ले, आब काट दम लगा कऽ। कटले दै छी तऽ। ई माँ, कनि मुँहमे लगा दियौ। नहि। एक अथीटा माँ, देखियौ कनि माँ, देखियौ। हैप्पी। हँ, भऽ गेलै। हैप्पी मदर्स डे। एते टा कहलकै। ई दोसर दे ने माँ। अपने खा ले। यौ, मदर्स डे के उपलक्ष्य में किछु आब कथी? फोटो खतम भऽ गेलै, वीडियो होइ छै यौ, तैयो फोटो।